अहाँ कतौ बुझै छी कि नहि बुझै छी? ई बम बम हबो ना से अहाँके बियाह कऽ के नहि ओकर मकार घर में नहीं रह दै। कथी भन भनाइ डाइन बिका हमरा तऽ पित्तल हरी। कथी भेल भौजी? कथी भेल? पहली हम माय के समझा के अब एको दिन अहाँके कथू न कहत, बुझली? एम गोर लाग के कहै छी यहाँ हम कहै सबके। छियै जब न्योता हमर टूटि गेल तब तू आगा पीछा हमरा कला कर छै। हम घर में रही चाहे बाहर, नरक में रही चाहे स्वर्ग में, वैसे कोनो माने मतलब न ओकरा, बुझली? जेने हमर माय रही कहले कि तोरा ला मरि गेल छियै, तेने हमहूँ कहि देली कि हमरो ला मरि गेलै तू। नहीं ये बम बम अहाँ बात नहीं बुझ छी, अहाँके माय बड़ नंगटी नहीं अब हमरा घर या कोन हमरा मारत। आब न कथू कहत, बुझली? अहाँ ओते टेंशन न लू। आ सुनू तऽ कथी? हमरा फूल सन के कनिया के कैला छी अहाँ बड़ा में बैठे ले? तऽ हमहूँ छी बैठल, ओहो बैठल है। चै दिन से गांव में एकरा लेके लिए तै दिन से कथी होती सोचित कि दौड़ के एहि घर ले जाइए, दौड़ के वहाँ, एकरा कोई ठौर ठिकाना नहीं से सोच लेले होते। कनी हंसो के बतियाए के समय मिलल हमरा। तऽ हमरा कथी कहै छी तऽ? कहब हम कथी अहाँ के? घर में ले चलू, चलिए आइए। चलिए तो। अच्छा लग रहा है कि नहीं आपको यहाँ पर? आप जहाँ रहते हैं वही अच्छा लगता है। चलिए चलिए, हमको मालूम है और थोड़ा गांव में प्रॉब्लम है ना, कुछ दिन में मैं ऑटोमेटिक सब ठीक कर दूंगा। चल बढ़ू ना, बढ़ू ना। बढ़ू ना। अहाँ के तो हटले रहिए बुखार धैले भैया, न फोन करैत रहिए टाइम टाइम पर जे तब तो नैना कनी मिलाल जुल्फी वाली रानिया, नैना कनी मिलाल जुल्फी। जाऊ रे भैया, अच्छा गोर लागी छी। खुश रह। अरे तू तऽ मद्रास गेल छली? गेल तऽ छले लेकिन आबऽ पड़ला, बुझला? ये दैया, अरे तू नहीं ले लिया? कथी हम कथी ले लिया? बैग में नुका के रखने छी। बैग में कथी कथी कहन कथू कहने रहता तब तऽ लैती। कि जेबी में धरने छी। चॉकलेट मांगी छ? नहीं। तो कथी? खजूर खजूर? छौरी। छौरी? हम हाँ। छौरी के व्यापारी नहीं छी से छौरी मांगी छ। ये my ये my बम बम अइलै है मद्रास से तऽ बियाह कऽ के अइलै आ सर तो ओकर दोस्त छी बम बम के, तऽ तू ऊ करनामा कऽ के नहि अइलही? नहीं नहीं, ऊ गू खती तऽ हमहूँ गू खाए। सर तो गू नहि खैने हेबे तऽ नेर तऽ अवश्य खैने हेबे तो। आ जे से नहीं बोला, बुझला कि नहीं? बेकारो एकरा हम गोर लागल ज्यादा हम हमरा। जे वहाँ बोलै छी। हाँ, तऽ कथी जेने से कथी बोलै? सर नीक बात कहै छी तऽ केना लगे हौ? अरे झुलफी उड़ौ हवा में पतली कमर हिला के झुलफी लगा। सब कुछ फुला गेल देखी, ए लताम सब जे भऽ गेल है, ठीके है। माय माय छै? ए, माय सुतल है। माय माय कोनी है? माय छै, उठ के हम छी भूला, केना कने छै? ए, चुप ना माय, नहीं कान माथा दुखताओ। जकरा अपन बेटा समझलिए उ अपन बेटा नहीं भेलै। चुप माय चुप, ई सब भगवान के खेला है। बहू के गाड़ी में माय फीका पड़ि गेलै रे बेटा। आब दुनिया ओहने तऽ कथी करबा है? दोस्त के जे व्यवहार तऽ ओहने छलू तऽ कथी कहै छै आब कह न। गलती पर गलती केलकै, सब गलती हम माफ केल रे। हम कते माना केली नहीं जाओ लके, तैयो लके चल। कहियो ने हमरा बारे में सोचलकै। चुप न भाई, माथा दुखताओ। रे बेटा, केना हेतै चुप? हम ओकरा पीत किस्म कहलियै तू हमरा खातिर मरि गेल छ तऽ ओ हमरा कहै छै तू हमरा खातिर मरि गेल छ। आ चुप मार, नहीं कान नहीं कान, छोड़ न, हम छी ने बेटा। आय, आब हम एलू, नहीं ले टेंशन। एकटा तऽ तोरे टा हमरा आस, कोई नहीं हमर ई दुनिया में। हम छी, नहीं ले टेंशन, तोरा कथू के नहीं कमी बंगलिनिया के होतै। अपन माने चलिए, बंगलिनिया सब दिन लीले केल गए, ओकरो भगा देलियै हम घर से। ले माय ले, टेंशन नहीं ले, सब कुछ ठीक भ जेतै। खैनू नहीं बुझाइ छै? कुछो नहीं किया ये, बने बने गेल। आब हम एली ने, सब कुछ ठीक भ जेतै। चल, हम सामान सब लेने छी, चल खा ले। चल तऽ भनसा बनेलियै या? नहीं, चल हम बना दै छौ, तू बैठल ले। चल भगवान हो। सौतीर बेटी के कहैत रहै छै गै जे माउस माछ बनबै छै तऽ भूखी नहि दही तेज आँय झोरा नहि फिराय, खाली हमरा पता यऽ ओहि सौतिन के बेटी हमर समस्या बुझै है जे करती हमर समस्या नहीं बुझै है सौतिन के बेटी कहीं के जोरा लगे जे कहाँ पदार्थ रहे हमरा जोता ये भाई गे ये तो या गे फट फट हमरा पदा ये जल्दी चल लगे नहरिया के बेटी। हे मर देख केना गैस छोड़े छ। केना छुटी है जेना छुटी तेना छुटी। ए छोड़ो ना तू तऽ आदमी के मार बहुत तेना। सब तोरी वाले दीदी के घर कौन है? रुको कनिका कनिका बर्दाश्त यो कौन भाई? अब पेट आराम बुझाइया कौन सब तोरी वाली के आई यो गे में घर है आ हमरा सकला पूछै छी जाओ ना इहे घर है। ए इहे घर है। हां कौन काम है ओकरा भैया? कहला कोनो काम है तही के कह दुआ। तो हमरा सकला पूछै छी। ए पूछ लो त पर के भारी बात कह देला। जाओ जाओ बड़ी भूतनी के तू जा पहले झाड़ा फिर आगा। रे जो ना बड़ी खाम से हम पात रोकने छी। झाड़ा पीरा जाओ कहाँ दुला झाड़ा पीरा के रहती तो हम कहिया कखन रहती फिर लेने खाली हमरा हवे छूटैया चल चल हमर पठल। आई बम बम एगो बात पूछू? ए पूछू भाजी पूछू, कथी पूछे के मन है? आई कहली आई इतने सुंदर के केना पटा लेली ये? हमरा ल जादू है भौजी जादू। केहनो सुंदर लड़की पर जादू मारली ना सोझे पटि गेल। वो गाना चीज सुन ले, सुनाओ वहाँ के। ये सुनाओ ना। नहीं सुनाए न तो अहूँ पट जाए हमरा। आप लोग क्या बात कर रहे हैं, मुझे कुछ नहीं समझ में आता। आएगा आएगा धीरे धीरे, ये मैथिली भाषा है और रात को तो मैं आपको सिखाता हूँ थोड़ा बहुत, लेकिन धीरे धीरे आप पूरा भाषा सीख जाएगा। हिंदी और मैथिली में नहीं है ज्यादा फर्क। आइए ये कौन जादू से हमरा नहीं कहबै? कला कहू कला कहू अहाँके हमरा कोनो पटाबे के हो जे हम अहाँके कहू। आ देखियो अब कनके दिन में ये फुटबॉल सब चालू होता है, धिया पुता सब खेलते, देखना यहाँ पर इतना मजा आएगा आपको देखने में। बैडमिंटन वॉलीबॉल सब चलता रहता है। ओकरे देखा देब क्रिकेट सिखा घर के आगू में ओ दोस्त छी निर्ला की समाचार हो दोस्त? छोड़ू हमरा गला की समाचार हो दोस्त? छोड़ू गला नहीं लागू हम कह दी सगारे बात। कथी भेलो कथी भेलो? क्या छोड़ू ना दिमाग ने हमर खराब करू नहीं गला लागब त में भलाई बा बुझलिए। जो तोड़ आई हो सुनाता ठीक है ना गला लगा देबो कोई बात नहीं। सुना कहलियो जोरे चला हमरा जोरे अइला हमरा जोरे केला आओ आ त पीछा फेन पीछा से कल आइला केला नहीं आओ आय केला नहीं आओ my phone करके त हम एलिया आरो कोनो बात छै? अच्छा my phone कल कह त तू चल एला, अब हम सारा बात बुझे लगी। आ हम कहलियो चला अच्छा हमरा ओइला न दिक्कत अब चले अइला त माई के रेख देख करियो घरे। आ उ घर हो गेलो तोरे हमर भग हमर माई कुछ दिन में उ घर तोरा नाम पर रजिस्ट्री कर देतो। हे हमरा केला रजिस्ट्री कर देती त अही जी का मूर्ख से पाट छी ई त हमरा अपने जी का समझ के रखने हवा। अहाँ सब जे काम नहीं छी बहू के आबिते मात्र बदल जाइ छी मायो के नहीं चिन्ह लगे छी। ए सब एके गो पट्टी तू सब पढ़ले छा हम सब बात बुझ गेली। पट्टी नहीं my जन्म भी है सुख के लागे अहाँ सन सन नहीं छी जही कोई में जन्म ले वही कोई के दूर करे छी बुझली कि नहीं? ए फालतू बात न करा आ जे बोलल को ना तकरा घरे रहिया ठीक हो? हमरा से कला भेंट करे से बात का अइला अइलिए अहाँ के आद दियावे ला अइलिए बुझलिए? कथी दू गो त साथ नहीं देलक अब इहो साथ दै हब के नहीं देब से नहीं था। एहन बात बोलिया ना अभी हम कह दे जे बोल लेला से बोल लेला। हां कथी जीवन भर अभी साथ में तू देख लियो। अब बोल ले त कथी मारबिया लू लो त मार त बेसी सिन्ना चौरा ना करा दोस्त ना रहता तो सिन्ना चीर दितियो। सिन्ना चीर दे कथी त आ ई कहे ने सोच सोचिया 100 सोनार के त एक लोहार के अवश्य होय है। तोरा से हमरा कथी होय कथी होतै? कह दे छियो सब तो अइला के देखा देबो। अइला जा हम ओहिने रहिया आ जे हमर मतारी कहतो तेतने करिया जा। हम निकल जेबे यहाँ। करब आब हम। कोन ग्रह में हम बियाह क लेली जहिया से बियाह क के लेली नहीं कि कन्या के तहिया से झगड़े झगड़े हब सब तक। एहन त करनी त करबे कर छी त झगड़ा त होइत नहीं। झगड़ा तगड़ा से हमरा नहीं मतलब बुझली। फिलहाल कुछ नाश्ता पानी के व्यवस्था क दू दुनू प्राणी खाइ छी बोलित बोलित भूख लागि गेल। चलू ना त चलू कन्या या चलिए बढ़िए। आ मुहो ने पोछी टीका उका लागल अही है हम ही नची कहले पोछेला निमन लागित रहै छै तैला। निमन लागित त चालू फोटो दिता। अरे सुन तू सब बैठ हम चाय बना दै छियो। नहीं नहीं छोड़ दही ना चाय त ओने पीबो न करै छी लड़का देखा दे। ए लड़का आई गई तोरा केना मालूम चललो से बम बम एलै? गे हमर उ जेठ किने नहीं हाव तो उहे देखलो को बाजार पर ना तो उहे फोन करलको तब एलियो। ए बम बम के देखलक? गे दीदी हम त देखनीते छलियो लड़का मर्दवा के विश्वास होते तब ने उ अपने कहे हम देख के बियाह शादी करेबी। ओके तू चुप तू कुछो ने बजबी हम देखबे तब फिक्स करबे। लून त देख बुझलिए बुझलिए मेहमान देखे के तकर बादे करब बियाह शादी। अब कथी कहिए हम सरदुआ त दूसरे कांड क लेने है अब कौन लड़का देखेबे हम? कथी सोच लगले दीदी घर में नहीं आओ कि बाहर गेल हो? हां हां बाहरे गेल छै हम बले ना आबै छियो चट्टे। हे आबे है नहीं तो देखब लड़का कत सुंदर है अहाँ सब बहिन से चिकने है। हां त देखबे नहीं त देखे छियै ना हमरा बहिन से सुंदर है की कथी। से तऽ देखले पर पता चलि जेतै ने। जतऽ जा गई गई नेमो पानी पी लिअ तऽ हमरा गैस कटल, नहि तऽ गैस पेटमे भरल छल हमरा। काकी ये गई, ये काकी बड़ टेंशन में बुझाइ छी, कथी भेला? की कहू ये बौआ, जे लड़की के नहीं देख गेल छलियै। हाँ, बम बम खाते। हाँ, तऽ ओकरे घरे से आयल छै देखै लए लड़का के। आब हम कथी करियै, सरदुआ तऽ दोसरे गुल खिला लेना है। ये काकी अहाँ सहिए बात कहै छी। आ बेटा जे जे जानत जे मद्रास चला अयलै कनिया, तऽ नाम तऽ घिना जायत ओकरा लए अहाँके। से तऽ घिना जेतै बौआ, कथी करू से समझमे नहि आबै हब। ये काकी एगो बात हमरा आइडिया आयल। कथी है? बम बम के दोस्त नहीं है उछारा बुल्ला। हाँ। ये दैया उ तऽ कुमारे है, मोच के पमी तो चल ओकरे देखा दियो, ओकरे बियाह करा दियो। ये ठीके बात कहलियै अहाँ, लेकिन हाँ। ओकरो देखा देबै तऽ कोनो बेजा नहि है, ओकरो शादी करा दै छियै। मतार उ हमरा माने है। हाँ। आ बियाह ककर हम दोसर के करब? दोसर से तऽ की भऽ गेलै सार, मतार बाप के कल पेबे तऽ नरको में नहीं जाखा मिलतौ। एहन कहूँ बेटा भेलिया। ये बौआ, ये बौआ, एते दिन से अहाँ हमरा से दुश्मनिए केने छलियै, लेकिन आइ बड्ड नीक बात कहलियै अहाँ। हमरा तऽ किछो नहि फुराइ छल, की करू। हम कहि देलियै भूले से बियाह करा दै छी। नहीं है भोला घर है कि केना? नहीं, भूला नहीं है घरे, कतौ गेल है। भुला कथी भेल? या ये ले या। ए ए लिए। हाँ, चलि एलियै। ये ने सुन बेटा, तोरा कथी कहै छियै? कहलियो की हाँ। से आब तू जुआन भऽ गेलै, बुझली? हाँ। आ तोर शादी करा दै छियौ। आइ गे माय, हमरा तू शादी करा देबही ने, हमरा घर ने दुआर, हम कोई रखबे ओकरा? अरे तू एहन बात कैले बजै छी? जब तोरा हम घर रहै लए देने छियौ तऽ तोहर घरवाली के घर नहि देबो हम रहै लए? देखी, एकटा बात सुनि ले, हमर उ बेटा मरि गेलै, तू जिंदा छै, हम तोरा बेटा मानै छियौ, बुझली कि नहि? आ तू इहे घर में रही। चल ना, सही बात तऽ कहै हो, बियाह कर लेबै तऽ नहि तऽ चल जल्दी। अच्छा हो चलू ले काट। तोरे सबके मान।